नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। और ई पछा के दृश्य अपने सब जे देख रहल छै, ई धार्मिक स्थल लोहारपट्टी नगरपालिका खुटा पिपराढ़ी में पड़य वाला ई गेरुका नदी के दृश्य अछि। और पुरुषोत्तम मास जेकरा मलमास सँ हम अहाँ प्रख्यात सँ बुझै छियै जे आइ मलमास के अंतिम मकर रहल अछि। आ ओहि मकर में नहेबाक लेल एहिठाम लाखों लाख के संख्या में जे छै श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। और खास कऽ कऽ विशेष जे आइ भीड़ भाड़ देखल गेलैए ओ अंतिम मकर के कारण से जे छै से एहिठाम भीड़ भाड़ देखल गेल छै। हरेक ठाम सँ भारत के हरेक जगह सँ जे छै से एहिमे गेरुका स्नान के लेल श्रद्धालु भक्तजन सब अबै छथिन। नेपाल के हरेक ठाम सँ कहबै पर सरकार ओते गंभीर नहि छथिन, सरकार के ओते ध्यान नहि पुगि रहल छनि, कियाक तऽ सरकार सब धार्मिक चीज प्रति जे छै से कतौ ने कतौ देखी तऽ ओ सब नीक सँ कभी तऽ प्रचार प्रसार होइ अथवा ओहि पर ध्यान देनाइ ओ सब जरूरी नहि बुझै छथिन। कियाक तऽ यदि ध्यान दैतथिन तऽ विश्व प्रसिद्ध मंदिर जानकी मंदिर जनकपुर में अछि, ओहू ठाम देखै छै जे अखन तक व्यवस्थित नहि करऽ सकलै। ओ एकटा कहबै तऽ एकटा बैक एरिया के गाँव में जे छै से ई धार्मिक स्थल अछि। एहिठाम हरेक ठाम से आदमी सब आबि कऽ जिनका बाल बच्चा नहि होइ छै ओ सब एहिठाम अबै छथिन। आ हरेक धार्मिक जे एकटा महत्व देखल गेल छै एहिठाम जे संतान के दीर्घायु के लेल, अपना घर परिवार के कल्याण के लेल एहिठाम अबै छथिन। एहिठाम आदमी सब विभिन्न प्रकार के अनाज सब भरि कऽ पेटारी जिनका मान्यता रहै छनि ओ सब चढ़बै छथिन। रोग क्लेश जे छै से एहिमे नहेला के सँ दूर होइ छै, से एकटा जनविश्वास है। से एकदम एहिठाम आइ भीड़ भाड़ देखल गेल छै। जे सब मलमास नहेने छलखिन हेँ आइ ओ सब एहिठाम ब्राह्मण के खुआ कऽ दक्षिणा सेहो देल जाइ छै। एहि मास में खास कऽ कऽ विशेष धर्म जे छै से करै छथिन। एहिमे राम नाम के जप सेहो कयल जाइ छै। खास कऽ कऽ शुभ कार्य जे छै से नहि होइ छै, एहि लेल जे एहिमे धार्मिक महीना रहै छै ताहिमे विशेष कऽ कऽ धर्म कर्म जे छै से कयल जाइ छै। लेकिन आब मलमास जे उतरला के बाद जे छै से एहिमे शुभ कार्य सब शुरू भऽ जाइत अछि। तऽ हमसब एहिमे किछु दृश्य देखायब ओहिठाम के, और की कहब अछि एहिमे ज्योतिषाचार्य सबके से अपने सबके छोट में सुनायब। पुरुषोत्तम मास अर्थ अपने के होइ छै कि जे भगवान के अपन महीना, जाहिमे खास करके 3 वर्ष के बाद में अपने के 6 मास और अधिक मास के रूप में हमरा अहाँ के सनातन से ही सब दिन से अपने के होइत आ रहल छै। यानी महीना में तिथि के घट वर भेला के कारण ये अपने के 3 वर्ष पर अधिक मास और 3 वर्ष पर 6 मास, जकरा हम अहाँ मलमास के रूप से या फिर पुरुषोत्तम मास के रूप से अपने के हम अहाँ सब संबोधन करै छी। पुरुषोत्तम मास में हमरा अहाँ के समाज में कुछ लोग सब अपने के पहले से प्रचार प्रसार कयले छथिन कि महीना ओतेक नीक नहीं होइ छै, एहिमे जे है से बहुत प्रकार के धार्मिक अनुष्ठान कार्यक्रम सब नहीं करक चाही। लेकिन शास्त्रीय अनुसार से कहल जाइ छै कि एहिमे अपने के दान पुण्य कयलासँ, गंगा स्नान कयलासँ, तीर्थ यात्रा, गेरुका स्नान इत्यादि है, नदी संगम के स्नान छै। पुरुषोत्तम मास में खास करके अपने के बहुत लोग अपने के पुरुषोत्तम भगवान के मालपुआ वगैरह बना करके 33 पीस या फिर 31 पीस बना करके थाली में गुप्त रूप से भी दान अपने के करैत आ रहल छथिन। एकर भी विशेष महत्व छै। श्रीमद् भागवत के कथा श्रवण करऽ के लेल, गंगा स्नान करऽ के लागी और अन्यान्य जतेक भी शुभ कर्म छै ओ सब करऽ के लागी पुरुषोत्तम मास के एकटा अपन महत्व छै। भगवान के अपन महीना भेला के कारण भगवान एकरा स्वयं अपना आप में अनुग्रहित करै छथिन, अपना आप में स्वीकार करै छथिन, जाहिके कारण से पुरुषोत्तम मास के कयल गेल धर्म कर्म धार्मिक अनुष्ठान सदा के लेल अक्षय प्राप्ति होइ छै। यानी एहिमे हम अहाँ जे अन्य मासमे धार्मिक अनुष्ठान करै छी आओर जे हम अहाँ पुरुषोत्तम मासमे अनुष्ठान करै छी ओकर फल जे है से अपनेके कई हजार गुना विशेष प्राप्ति होइ छै। पुरुषोत्तम महीना, अधिक मास जे कहल, अधिक मास माने अधिक बेसी, तऽ कहल जाइ छै जे जखन मासके फाँट बखरा हुअ लागल, बाट मतलब भाग बंडा लागऽ लागलै, तऽ अपना सबके देखबै जे सब महीनामे सब भगवानके अपन अपन महत्व छनि। जेना आश्विनमे दुर्गा महारानीके छनि, कार्तिकमे लोक जाइ छथि गंगा स्नान करऽ लए, तहिना सब महीनाके अपन अपन महत्व अछि। तऽ सबके भागमे पड़ल छनि अपन अपन, लेकिन एक मास जे बेसी भऽ गेलै तऽ ई महीना किनका देल जाय, तऽ सब चुप गुम्मी लादि देलखिन, हम नहि तऽ हम नहि। तखन विष्णु भगवान आगू आबि कऽ कहाँदन कहलखिन जे ठीके छै, ई हमरे दऽ दिअ ई महीना। तैँ हमसब देखै छी जे अधिक मासमे पुरुषोत्तम महीनामे विष्णु भगवानके बेसी पूजा पाठ होइ छनि, लक्ष्मी नारायणके। मुदा फेर एकटा इहो छै जे एहि महीनामे देखबै जे अपना सब एहिठाम विवाह दान मूड़न उपनयन इवेन भगवानक पूजा जे होइ छै सेहो लोक कहै छै जे नहि कयल जाय। आब एकर की बात छै, जखन कि कहल जाइ छै जे एहि महीनामे पुरुषोत्तम महीनामे सब देवी देवता धरती पर आबि जाइ छथि, सबके रहै छनि पदार्पण एहिठाम। एकटा देखबै जे स्नानके बहुत महत्व छै, मिथिलाके सब चाहै छथि जे मलेमासमे जाय, राजगीर जाय नहाय। कहल जाइ छै सब देवी देवता ओतऽ पहुँचल रहै छथि, सब तैँ चाहै छथि ओतऽ जाकऽ स्नान करी, ओतऽ स्नान करै छथि, तकर बाद गंगा स्नान करै छथि। ई सब एकटा छै पुरुषोत्तम महीनाके महत्व मलेमासके। सुनौ जे हुनकर कहब की छै जे ई मास में खास कऽ कऽ स्नान करै छै एहिमे कमला, लेकिन विशेष कऽ कऽ जे सीजन होइ छै पापनोचनी में नहाय छै पाप, तहिना ओहि प्रकार जे छै से गेरुका मेला में ई मलमास के समय नहाओल जाइ छै। एहिमे खास कऽ कऽ राजगीर आदमी सब सेहो जाइ छथिन, राजगीर में जे छै से स्नान कऽ कऽ ओहिठाम डूब दै छथिन, तऽ ओ आदमी गेरुका में सेहो आबि कऽ डूब देल जाइ छै। एहिठाम एतबा नहि, जे आदमी एहि समय में जे छै से हुनकर डेथ भऽ जाइ छै ओ आदमी के कर्म जे छै से ओहि गेरुका पर आबि कऽ कयल जाइ छै, तब मात्रे जे छै से मोक्ष के प्राप्ति होइ छै। ओहो एकटा जन विश्वास और आस्था जे छै से छै। कतेक ठाम से आदमी सब एहिठाम अखन जिनका सबके माता पिता गुजरि गेल रहै छनि अथवा किनको जे छै से मृत्यु रहै छनि भऽ गेल, ओ आदमी सब एहिठाम आबि कऽ हुनकर कर्म जे छै से पुजबै छथिन, नहि तऽ राजगीर मे। तऽ ई आस्था के केना कऽ कऽ जे छै से आओर अटल बनाबी, आबऽ वाला पीढ़ी केना कऽ कऽ धर्म बुझाय और केना कऽ कऽ ई गेरुका नदी जे छै से व्यवस्थित हेतै, ओहि पर कमती में संबंधित निकाय के ध्यान आकर्षण पुगे। कियाक तऽ साल में 3 साल पर जे लागऽ वाला ई मेला छै, ना कि साले साले लगे छै। एहिमे कमती में सरकार 2.5 साल ध्यान नहीं देथुन, लेकिन 6 महीना ध्यान अगर देथिन तो गेरका नदी बहुत व्यवस्थित भऽ सकैत अछि। ओहिठाम महिला सब स्नान करै छथिन, ओहो जे छै से ठाउँ नहि छै कपड़ा चेंज करऽ वाला। ओहिठाम पुरुष ओहि जगह पर नहाय छै, महिला ओहि ठाम में नहाय छै। बहुत एक समस्या जे छै देखल गेल छै, लेकिन तब भी कहै छै धर्म करैत में होए हानि तैयो नहि छूटी धर्म के बानी। ताहि दुआरे धर्म के रास्ता भले जे छै से एकदम दुखद पूर्ण रहै छै, लेकिन तब भी आदमी धर्म कर्म से पाछा नहि हटै छै। ओहिठाम ट्रैफिक के व्यवस्था सेहो नहि छै, घंटा घंटा तक लाइन में आदमी सब जे छै से अखन गर्मी में जाकऽ ओहिठाम धर्म कऽ कऽ अबै छथिन। ओहि पर कमती में संबंधित निकाय के ध्यान आकर्षण होइ। आबऽ वाला फेर से 3 साल में जे मेला लागे तऽ नीक सँ व्यवस्थित तरीका से लागे, से आशा अछि। अखन के लेल विदा लेब, नमस्कार।